भारद्वाज जी। मंच पर जतेक लोक बैठल छियै तिनका हाथ जोड़ि कऽ कल जोड़ि कऽ नमस्कार, प्रणाम, सलाम। आओर जतेक लोक एलियै ई कार्यक्रममे हुनको अभिवादन। हमर नाम अविनाश छै आओर मिथिला स्टूडेंट यूनियनके एकटा छोट छिन कार्यकर्ता छियै। मिथिलाके नाम पर जुड़लियै यूनियनसँ, मिथिलामे केना विकास होइ राति दिन इएह दिमागमे लागल रहै छै। तऽ सीधा पॉइंटके बात करै छी कि विभूति जी या विभूति भैया या विभूति जी जे हमर एलखिन एतऽ चीफ गेस्टके नाम पर, ओ चीनी मिलके बात केलखिन, तऽ हम सीधा चीनी मिलके बात करै छियै। आ चीनी मिलके मुद्दा जे उठेलियै हन या मिथिला स्टूडेंट यूनियनके जते सेनानी सब उठेलकै हन ताहि मुद्दा पर बात करै छियै। जे एगो छोट छिन अहाँ सबके कागज देने छलहुँ हन, जतेक लोक छलियै तिनका सबसँ एकटा साइन करेने छलियै ज्ञापन लए, एगो कागज देने छलियै। ओ कागजमे इएह बात छलै कि आइसँ 50 साल पहिले मिथिलाके जे अतीत छलै ओ काफी सुन्दर छलै, काफी विकसित छलै। एहि देशके 40% चीनीके उत्पादन मिथिला तिरहुत क्षेत्रमे होइ छलै। ओएह अतीतके फेरसँ ओ सुन्दर भविष्यके कल्पना करै लए मिथिला स्टूडेंट यूनियनसँ जुड़लियै। जखन फेसबुकके माध्यमसँ आइसँ 1 साल पहिले मिथिला मैथिलीके बारेमे जनलियै तऽ दिलमे एकटा हुंकार छलै, दिलमे एकटा चाह छलै कि केना चीनी मिल खोलबेबै, केना चीनी मिलके खुलबायल जाय, ओएह सोचै छलियै हन। तऽ हमर जे ई संस्था बनलै हन, मिथिला स्टूडेंट यूनियन जे एकटा संस्था बनलै हन, ओकर 2टा मुद्दा छै। एक तऽ क्षेत्रके विकासके मुद्दा छै आ दोसर छात्रके मुद्दा छै। पहिला जब क्षेत्रके विकासके मुद्दा आबै छै तऽ सबसँ जे बड़का प्रॉब्लम छै अभी, सबसँ बड़का जे अभी दिक्कत छै पलायनके, पलायनके जे दिक्कत छै ओ आइसँ 50 साल पहिलेहो छलै मिथिलामे, लेकिन 50 साल पहिलेके पलायन आओर आइके पलायनमे अन्तर ई छै कि आइ पूराके पूरा लोक बाहर भऽ जाइ छथि। 50 साल पहिले 3 महीना 6 महीना लए कलकत्ता जाइ छलखिन, वापस आबि जाइ छलखिन। तऽ मिथिलाके जे भविष्य जे छै ओ अन्धकारमय भऽ गेलै। तऽ एके गो छोट बात छै कि ओ 4 गो जे दरभंगाके एगो रैयाम भेलै, मधुबनीके लोहट भेलै, चाहे समस्तीपुर, वैशाली या पश्चिम चंपारणमे जे 4 गो मिल चालू छै ओहिमे 2 गो बंद छै, ओ सब जे चालू करवा देल जाय, बस चीनी मिल जे चालू करवा देल जाय तऽ मिथिलाके भविष्य फेरसँ नीक भऽ जेतै। फेरसँ अहाँके एगो एहन भविष्य भेटत जतऽ अहाँके मजदूर भाइ होय, किसान भाइ होय या हमरा जेहन लोक होय जे अपन बड़का बड़का 10-10 कमराके घर, 5-5 कमराके घर छोड़िकऽ एतऽ 10 बाय 10 के कमरामे रहै लए मजबूर नहि हेथिन। इएह दुआरे सोचिकऽ हम मिथिला स्टूडेंट यूनियनसँ जुड़लियै। दोसर बात, काफी सोचि विचारिकऽ जुड़ल छलियै हन। लोक हजार तरहके बात मिथिला आन्दोलनके बारेमे पढ़लियै, तऽ ओहिमे अहाँ सबसँ एकटा विनम्र निवेदन करबै, ज्यादा नहि बजबै कियाकि हमसब रोडपर बाजैवला छियै आ रोड पर करै छियै आन्दोलन आ मोनो छै रोड पर आ बाय प्रोफेशनो सोशले वर्कर छियै, सोशल वर्कर दिल्लीमे बसल छै। तऽ एकटा निवेदन करबै कि मिथिला स्टूडेंट यूनियनके जतेक सेनानी छै, मिथिला स्टूडेंट यूनियनके जतेक सेनानी छै ओकरा नेता नहि बनेबै। अगर अहाँ नेता बनेलियै, जाहि दिन नेता बनेलियै ओही दिन मिथिला स्टूडेंट यूनियन खत्म। अगर अहाँ नेता बनेलियै, चाहे विभूति भैया हथिन, हम हाथ जोड़ि कऽ कल जोड़ि कऽ निवेदन करै छियै कि अगर अहाँके 50टा एतऽ पियर टी शर्ट भेट रहल यऽ तऽ काल्हि 500 पियर टी शर्ट भेटत अगर अहाँ नेता नहि बनेलियै तऽ। आओर अगर अहाँ नेता बनेलियै तऽ 50टा सँ 5टा भऽ जायत। हर स्टूडेंट यूनियन के इएह हाल भेलै हन, इएह दिलमे रखने छियै बात। आ अहाँ सबके कहि रहल छी फेरसँ कि ई बात अभी जे सोचि कऽ एतऽसँ जेबै तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन पूरा मिथिलांचलमे नहि, दिल्ली के धरती पर क्रांति आनि देतै। एहि दुआरे आनि देतै कि दिल्ली के धरती पर 20 लाख मिथिलांचलवासी पड़ल छै। एकटा छोट छिन गुजरात में आंदोलन उठै छै, एकटा छोट छिन जाट आंदोलन हरियाणा में उठै छै। ओतऽ हरियाणा छै, ओतऽ गुजरात छै, 20 लाख आदमी तऽ हम एतऽ छियै, नहि छियै? जाहि दिन 20,000 साउथ ब्लॉक के रास्ता पर में, साउथ ब्लॉक के सड़क पर में 20,000 आदमी उतरि गेलियै, एक एकटा चीनी मिल खुलि जेतै। नहि खुलतै यौ? किया नहि खुलतै? एहि दुआरे नहि खुलै छै कि अहाँ सब नेता बना दै छियै। तऽ हम एकटा बात कहि रहल छी, आइ के बाद अगर एमएसयू के नामसँ कहल जाय तऽ नाम नहि पुछियौ। एमएसयू के नामसँ कहल जाय तऽ ई कहियौ कि लड़का सब छै, एगो दीवाना के टोली छै जे चीनी मिल खुलबा तऽ जान लेतै। जब तक चीनी मिल नहि खुलतै तब तक ठाढ़ नहि हेतै, बैठतै नहि हेतै। की रोशन भाई गलत कहै छियै? हमसब एकटा बात तय केलियै हन, सब आदमी बैठ के एकटा बात तय केलियै हन कि जब तक चीनी मिल नहि खुलतै मिथिला स्टूडेंट यूनियन के एकोटा सेनानी, एकोटा सेनानी नहीं बैठता और एक एकटा सेनानी लागल रहता कि चाहे 50 गो लोग आवे, 500 लोग आवे, वो 5000 लोग आवे और राधा मोहन सिंह के रोड पर आनल जतै कि शरद पवार जहन आदमी 12,000 करोड़ रुपया भारत सरकार के 2014 में, 12 में नहीं 14 में, दो 12,000 करोड़ रुपया सब्सिडी के जनता के, गरीब जनता के पैसा ले गेलखिन। तब तऽ चीनी मिल चलै छै। पूरा देश के चीनी मिल सब्सिडी, भारत सरकार के सब्सिडी के पैसा पर चलै छै। हमर मिथिला के चीनी किया बंद? महाराष्ट्र में पानि नहि छै, पानि लए लड़ाई होइ छै। अभी देखियौ ने, कर्फ्यू लागल छलै पानि लए, हमरा तऽ पानि छै, कोनो खर्चे नहि छै। पूरा मिथिलांचल के कृषि फेल भऽ गेलै। तऽ अहाँके एकटा बात फेरसँ बतबै छी कि चीनी मिल एगो एहन चीज छै कि अहाँ बटैयो खेत लगेने छियै तऽ पाइ आयत ओहि खेतसँ। अगर अहाँ बटैयो खेत लगेने छियै तऽ मुफ्त के पाइ आयत, बैठल पाइ आयत, 3-3 साल तक पाइ आयत। हमरो खेतसँ आबै छलै, सबके खेतसँ आबै छलै, चाहे ओ कोनो जातिके आदमी छथि, सम्प्रदायके आदमी छथि, कोनो भाषा बाजै छथि, किछु बाजै छथि। अगर चीनी मिल खुलतै तऽ गाँवमे पैसा एतै तऽ दरभंगा शहरोमे पैसा एतै, आ दरभंगा शहरमे पैसा एतै तऽ गाँव गाँवके किसानके बेटो इंजीनियर बनतै, डॉक्टर बनतै। महाराष्ट्रके केना बनलै? पंजाबमे गेहूँ उपजलै तऽ बनलै ने, ओ विदेश गेलै ने। तऽ जब तक नीचा से पाइ नहि निकलतै तब तक ऊपर प्रगति नहि हेतै। आ ऊपर प्रगति हेतै केना? हमसब एतऽ 10,000 20,000 रुपया कमाइ छियै, 10,000 रुपया तऽ भाड़ा दऽ दै छियै, नहि दै छियै? तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन फेरसँ कहि रहल यऽ, फेरसँ कहि रहल यऽ दूटा बात। हम ठाढ़ हैब तऽ चंदा मांगब, कियाकि हम काज करै लए एलहुँ हँ। कियाकि एगो सोशल वर्कर होय के नाते अहाँ अपन जेबसँ संगठन नहि चला सकै छियै। अगर अहाँ अपन जेबसँ संगठन चलेबै तऽ नहि चलत, लोक नहि जुटत। तऽ आँखि मुनि कऽ सीधा ठाढ़ भऽ कऽ चंदा मांगब, आँखिसँ आँखि मिला कऽ चंदा मांगब। आ एकटा बात और, चंदाके हिसाबो देब, हिसाब देब चंदा के, कियाकि हमरा बड़का आंदोलन करे के छै, हमरा छोट आंदोलन नहीं करे के छै। चीनी मिल अगर खुलि जैतै तऽ कीर्ति झा आजाद अकेले खोलवा लैतै, अगला भी ओकरा जीते से क्यों नहीं रोकि सकै छलै, अकेले खोलवा लैतै कीर्ति झा आजाद, अकेले खोलवा लैतै। दरभंगा के, मधुबनी के या पश्चिम चंपारण के राधा मोहन सिंह जे हमर कृषि मंत्री छथि, अकेले खोलवा लैतै। ओहि लए एकटा आंदोलन करैके जरूरत छै, ओहि लए राति दिन लागल छियै। एकटा छोट छिन कागज देलहुँ हन, एकटा छोट छिन पर्चा देलहुँ हन, तकर मार्फत इहो बतेलहुँ हन कि आइसँ 50 साल पहिले हमर मिथिलाके भविष्य एहन अंधकारमे नहि छलै। आइ जे भऽ गेलै हन तकरा बदलू। मिथिला स्टूडेंट यूनियन तकरा बदलै लए ठाढ़ भेल हन। जतेक पीला टी शर्टमे लोक छै से तब तक आब दम नहि लेता जब तक मिथिला स्टूडेंट यूनियन दरभंगा में, मधुबनी में, समस्तीपुर में, वैशाली में, पूर्णिया में, पश्चिम चंपारण में, पूर्वी चंपारण में चीनी मिल नहीं खोलवा दे। धन्यवाद। बहुत नीक अविनाश भैया, बहुत जोरदार भाषण देलथि। भाषण नहीं छलै ई, हमर सबके सत्य अछि। हमसब इएह सोचि रहल छियै कि आब जब तक चीनी मिल नहीं खुलत हमरा सबके कोनो राजनीति कोनो भी चीज से कोनो मतलब नहीं। अहाँ गारि पढ़ू, जे करब जे कहब कहू, हमर एके गो मान है चीनी मिल। आब सिर्फ चीनी मिल के आंदोलन हेतै, लेकिन अहाँ सब देबै साथ तहन। अहाँ सब जखन देबै साथ तहने चीनी मिल मिल सकै छै। अपने सब आदमी से आग्रह के मिथिला स्टूडेंट यूनियन के साथ दियौ। हमरा सबके साथ एतऽ उपस्थित संजीव सिन्हा जी छथि, हम हुनका स्वागत करै छियनि। हर कार्यक्रम में जाइ छथि, ओ कोनो भी कार्यक्रम मिथिला से रिलेटेड या कोनो भी अन्य चीज से रिलेटेड हेतनि, हुनका स्वागत करै छियनि। डॉक्टर राहुल आनंद सिंह जी एगो सामाजिक कार्यकर्ता छथि, हुनका स्वागत करै छियनि हम। शिवनारायण यादव जी छथि, मिथिला स्टूडेंट यूनियन के एगो सहयोगी छथि, हुनका स्वागत करै छियनि हम। एक बेर शिवनारायण यादव जी खड़ा भऽ जाउ अहाँ। आब अहाँ सब एबै, देखियौ बुढ़बा सब कहलखिन है, बुढ़बा सब कहलथि है कि जब तक अहाँ सब नहीं एबै तब तक आंदोलन नहीं हेतै, तो इस पर जयकार दियौ कि एबै कि नहीं। अब नहीं एबै तऽ घर से घींच कऽ लायब। जब तक नहीं एबै तब तक आंदोलन नहीं सफल भऽ सकै छै। हिनकर सबके अनुभव छै और अनुभव कखनो गलत नहीं होइ छै। अनुभव कखनो गलत नहि होइ छै। समयके बहुत अभावी अछि हमरा पासमे, बहुत ही ज्यादा अभावी अछि। हम आब एक्चुअली हम अहाँके बताबऽ चाहै छी, मिथिला स्टूडेंट यूनियन कोनो क्लोजली हेल्ड कंपनी नहि अइ, कोनो प्राइवेट लिमिटेड कंपनी नहि अइ जिनका एक आदमी बनेला और एके आदमी चलेता। हमेशा एहिमे बदलाव अबै छै। एक साल मिशूके भऽ गेलै, मिशूके प्रावधानके हिसाबसँ बनल बायलॉजके हिसाबसँ मिशूके हर आदमी चेंज भऽ गेलखिन। जे आदमीके जे पद छलै सब पद चेंज भऽ गेलै। समयके अभावी अछि, हम अहाँके किछु जे सर्वश्रेष्ठ पद होइ छै, ओना मिशूके सारा सेनानी बराबर छै, कोनो पद नहि छै, किछु नहि छै। जे मिशूके कार्यकर्ता छै चुपचाप अहाँके बगलमे बैसल छथि, हुनकासँ पूछि लेबै कि केओ अहाँके कोनो पदो अछि, ओ कहता नहि हम एगो छोट छिन सेनानी छी, कोनो पद नहि छै। लेकिन भार सम्हारके लेल, दायित्वके लेल, अकाउंटेबिलिटीके लेल किनको ने किनको जे लीगल तरीकासँ पद बनायल गेल छै ओ पदके धारण केनाइ बहुत जरूरी छै। एहि चीजके कहैत मिशूके प्रावधान छलैए कि ओ अपन जे भी सेनानी अगिला सेनानी बनतनि, जे राष्ट्रीय स्तर पर रहथिन या फिर जे प्रदेशके अध्यक्ष रहथिन, हुनकर चुनाव हेतै। हुनकर चुनाव एक्टिव मेंबर जे मिशूके छै, जे मिशूके कार्यकारिणी समिति छै, ओ हुनकर चुनाव करतनि। ओकर चुनावक परिणाम हम अहाँके कहऽ चाहै छी, 27 तारीखके दिन मिशूके रजिस्ट्रेशन भेल छलै, एक साल भऽ गेल। अप्रैलमे हमसब ROC filing करब तऽ आबक जे मिशूके जे कार्यकारिणी रहत हुनकर नाम हम बताबऽ चाहब। दिल्ली प्रदेश अध्यक्षके जगह पर मे पहिले शंकर जी छलथि है, शंकर झा जी, नाम अहाँके की छलै भूलि रहल छी हम, अरविंद मिश्रा, सॉरी अरविंद मिश्रा जी छलै, शंकर सेहो लिखै छथिन शंकर मिश्रा, ताहि दुआरे शंकर शंकर ज्यादा याद रहै। अरविंद मिश्रा जी छलै, जे पद आब सुभाष पासवान जी के देल गेलै। एक बेर जोरदार ताली दियौ ना। ई जे ऑर्गेनाइज भेल है कार्यक्रम ओ सुभाष पासवान के निरीक्षण में भेलैए, ताहि दुआरे हिनका बहुत बहुत धन्यवाद हमहूँ देबऽ चाहबनि। जे हमर दरभंगा टीम अइ, विद्याभूषण जी अध्यक्ष छलथि है, हुनका अध्यक्ष उठा कऽ विमल झा जी के देल गेलनि हेँ, ओहिके लेल जोरदार ताली हम कहब देबऽ लेल। कलकत्तामे अखन टीम बनबे केलै, एक साल नहि भेलैए, ताहि दुआरे कोनो भी चेंज नहि केलहुँ हमसब, ओनाहिते छै। मुम्बई मिशूके टीम ओतेक बढ़िआँ नहि अइ, काम नहि भऽ रहल अइ मुम्बईमे। जब तक काम नहि हैत तब तक हमर टीम बढ़िआँ नहि अइ, से एके गो बात कहब हम। ताहि दुआरे मुम्बईके एखन तात्कालीन ओनाहिते राखल गेल हँ जेना पहिले छलै। जयपुर टीमके इएह असर अछि, ओहो सब काम नहि कऽ रहल छथि, सिर्फ फेसबुक पर पोस्टे टा करै छथि, ताहि दुआरे हुनको हम विशेष नहि कहऽ चाहब। ओ वएह टीम छै, हुनकामे कोनो चेंजिंग नहि एलै हँ। नया लड़काके तलाश छै, जोशवान लड़काके तलाश छै जे एता राष्ट्रीय अध्यक्ष के रूप में। राष्ट्रीय अध्यक्ष के रूप में जे हमरा सबके साथे अहाँ सबके परिचित अनूप मैथिल जी छला, ओ आब मिशू के प्रथम सेनानी के रूप में आबि गेलथि है, और एक बेर जोरदार ताली हम हुनका हुनका लए चाहब। और कमलेश मिश्रा जी सब आदमी चिन्हैत हेबनि, महासचिव छलै अखन तक मिशू के, हुनका राष्ट्रीय अध्यक्ष के रूप में घोषित कयल गेलनि। एक बेर जोरदार ताली देबनि हुनका लेल। अध्यक्षता भाषण जे हेतै से हुनके हेतै, ताहि दुआरे हुनका सबसँ अंत लए रखने छियनि। सुभाष पासवान जी छथि हमर, सुभाष पासवान जी एता, सुभाष पासवान जी सेहो बसता। अहाँ सब एतऽ उपस्थित छी, एक आदमी हिल नहि रहल छी, दिलसँ आभार है अहाँ सबके। और हमरा सबके लाइन पर में कतेक दिनसँ अहाँ सब अनूप मैथिल जी के चेहरा नहि देखैत हेबनि, ओ किछु बिजी छथि, किछु अपन प्रोफेशनल पढ़ाइमे बिजी छथि, ताहि दुआरे नहि आबि रहल छथि। लेकिन मोन हुनकर ओतऽ नहि लागै छनि, कर्नाटकामे छथि, हुनकर मोन नहि लागि रहल छनि, छटपटा रहल छथि। आइ फोन लाइन पर छथि, हम कहबनि कि 2 लाइन जे छै से अहाँ सबके ओ कहता। फोन ऑन कऽ देलहुँ। अनूप जी कहियौ। धन्यवाद। उपस्थित जतेक व्यक्ति छी सभक हमर प्रणाम। और बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबक जे अहाँ सब एलहुँ और आबि कऽ हमरा सबके मार्गदर्शन दऽ रहल छी, हमरा सबके गाइड कऽ रहल छी। और हम अहाँके विश्वास दियाबै छी, मिथिला स्टूडेंट यूनियन के तरफ से अहाँके विश्वास दियाबै छी, मिथिला स्टूडेंट यूनियन अहाँके जे छै, अहाँ जे उम्मीद लऽ कऽ हमरा सब लग एलहुँ हेँ, हम सब जे छै कोशिश करब, पूरा कोशिश करब कि उम्मीद के हम नाउम्मीद में नहि बदली। हम सब जे छै अहाँ सबके विश्वास पर पूरा खरा खरा उतरी। और हमर सबके वचन है कि यहाँ अगर दरभंगा मधुबनी में अहाँके घर अछि तऽ चीनी मिल के आंदोलन के माध्यम से हम सब 2 से 3 महीना में अहाँके गाँव में जे छै वाल पेंटिंग से एमएससी के पहुंचा देब कि चीनी मिल चालू करू, एमएससी अहाँके गाँव में रहत। 2 से 3 महीना के अंदर हम सब जरूर ई सब काज करब। और सबसे ज्यादा धन्यवाद हम देबऽ चाहब अपन एमएसयू टीम के समस्त पदाधिकारी के, खास कऽ हम कमलेश भाई के धन्यवाद, बधाई एवं शुभकामना सेहो देबऽ चाहब कि ओ नया अध्यक्ष के रूप में जे छै मिथिला स्टूडेंट यूनियन के नव आयाम, नव ऊंचाई पर लऽ जाए और मिथिला स्टूडेंट यूनियन के दरभंगा मधुबनी में कम से कम 1 साल के अंदर में एतेक मजबूत कऽ दै, एतेक मजबूत कऽ दै कि मिथिला मैथिली के मान जे छै ओ जे छै राष्ट्रीय स्तर पर उजागर भऽ सकै। अखन हमर सबके मान केओ नहि सुनैया, हम सब बजै छी ओनाहिते बजै छी, ओनाहिते रहि जाइया। अहाँके राजेंद्र भवन और आई से बाहर नहि निकलि पबैया, दिल्ली से बाहर नहि निकलि पबैया। तऽ हमर कमलेश भाई के एतबा उम्मीद है कि 1 साल के अंदर मिथिला स्टूडेंट यूनियन के एहन संगठन बना दे कि दरभंगा मधुबनी में हमसब आवाज उठबियै, एलएमएनयू में हमसब आवाज उठबियै, ओकर पहुंच जे छै दिल्ली तक जाए, पूरा दुनिया तक जाए। एहन अहाँ मजबूत बना दी संगठन के। रोशन भाई के हम बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। रोशन भाई, अहाँ सब हमरा खेललहुँ 1 साल, एहि लए अहाँ सबके हम आभार व्यक्त करै छी। खास कऽ हम जे छै से रोशन भाई अहाँके बहुत समय एहन मुसीबत में फँसि गेल रही, निर्णय नहि लऽ पबै छलहुँ हेँ, लेकिन अहाँ जे छै ओतऽ आबि कऽ यूनियन लए बहुत नीक नीक निर्णय लेलियै। राजनीतिक व्यक्ति के जे छै अहाँ कटु वचन कहि कऽ जे चाहलक एमएसयू के जे छै हर पी एमएसयू के जे छै यूटिलाइज करी अपन राजनीतिक हित साधऽ लए, ओकरा अहाँ हमेशा किछु ने किछु कटु वचन कहि कऽ संगठन क्यों नहीं कहि सकै कांग्रेस के संगठन अछि, बीजेपी के संगठन है, तऽ आम आदमी पार्टी के संगठन अछि। तऽ एहि लए ई सारा के सारा श्रेय अहाँके जायत रोशन जी, कियाकि अहाँ ओकरा से बात कहलियै, से कटु वचन कहलियै कि दोबारा ओ एमएससी के पास नहि एलै, हमरा सबके पास नहि एलै। एहिसँ व्यक्तिगत अहाँके क्षति भेल, ओ व्यक्ति अहाँके दुश्मन भऽ गेल, लेकिन संगठन हित लए अपन व्यक्तिगत हित नहि देखलियै, ओहि लए अहाँके नमन। आओर नीतीश भाई के लेल एतना कहऽ चाहब, पसंद जी और कमलेश भाई के तो हम नहीं जाहि पाबी, लेकिन नीतीश भाई के जखन फोन करे कहे है काज करू, किया नहीं अहाँ ग्रुप में 50,000 मेंबर बनेलिए, किया नहीं काज के लिए, किया नहीं काज के लिए, बेचारा हमरा बहुत खेल रहे। हमरा बाद में अफसोस होइ छलै नीतीश भाई के बिना मतलब के हम कहि दै छियै, बहुत नीतीश भाई अहाँ प्रति हम बहुत आभार व्यक्त करै छी, अहाँ खेललहुँ हमरा। अगला भाई अपना सब एगो एहन शख्स छलै है कि 4 व्यक्ति नीतीश भाई, हम, कमलेश भाई, रोशन भाई काज केले, लोग जनलकै, लेकिन राजा भाई हरेक कार्यक्रम में हरेक इवेंट में काज केले पर्दा के पाछा। तो असली हीरो छी एमएसयू के, अहाँ एहन हीरो हमरा सबके चाही पर्दा के पाछा से काज करे। अहाँ असली हीरो छी, दिल से बात निकल रहल है कि पर्दा से पाछा काज करे वाला हीरो हमरा सबके चाही। एहने हीरो चाही कि पर्दा के पाछा से काज करे, तखने मिथिला मैथिली के उद्धार हेतै। अहाँ जे छै हम जे छै दिल से कहि रहल छी राजा भाई, असली हीरो एमएसयू अहीं छी। सुभाष पासवान, सुभाष पासवान बहुत नीक काज कऽ रहल छै, एगो साधारण कार्यकर्ता के रूप में आयल रहै एमएसयू में, आइ दिल्ली के प्रदेश अध्यक्ष बनल जा रहल छै सुभाष पासवान, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। अरविंद भाई बहुत दिन हमरा सबके साथ जुड़ल छथि, अरविंद भाई, अरविंद भाई जुड़ल छै और दिल्ली टीम का ई ऊंचाई पर लऽ गेलै कि दिल्ली टीम आइ जे बहुत सशक्त भऽ गेलै 1 महीना के अंदर में। और 1 साल हमरा मालूम है 2017 में दिल्ली टीम बहुत नीक काज करत और दिल्ली टीम जे छै बहुत मजबूत है, पूरा विश्वास है। आई अरविंद भाई के देन छै दिल्ली टीम के नीक सँ लीड केलथि। दिल्ली टीम में विजय भाई जुड़ले छै, विजय भाई के बहुत नीक काज कऽ रहल छथि और हुनको शुभकामना हमर। रणधीर भाई, नीरज भाई सेहो देख रहल छी जे हाल फिलहाल में जुड़ले छथि, लेकिन हिनकर हौसला से, हिनकर काज करऽ के तरीका से लागि रहल है कि हरेक दिल्ली में रहनिहार हरेक मैथिल के दरवाजा पर सब पहुँच कर छथिन, चच्चा चच्चा हमरा चंदा दिअ, हम तो काज कऽ रहल छी। कियाकि हमरा अहाँके जे छै केओ 50,000 लाख देबऽ वाला अछि नहि, 50,000 लाख एके बेर मे संगठन के लोग दै छै जेकर उपयोग कऽ सकै आदमी। एमएसयू के केओ उपयोग नहि कऽ सकैया, एमएसयू के लोग लाख रुपया देत नहि, तऽ देत हमरा अहाँके लोग 500 देत, 50 देत। तऽ ओहि लए एहन लोग हमरा सबके चाही जे दरवज्जा पर जाय चाही कि 50 रुपया दियौ, नहि देत तऽ हम नहि जायब। कहऽके मतलब मिथिला लेल एहन लोग चाही जिनका लाज नहि हो। तऽ हमर सबके एमएसयू टीम में एहन लोग जुड़लै हँ, हुनका बहुत बहुत धन्यवाद। दरभंगा टीम के जतेक सदस्य हुनका बहुत बहुत धन्यवाद। खास कऽ दरभंगा टीम से जे छै जे उम्मीद छल ओ उम्मीद पर अहाँ सब जे काज कऽ रहल छी, लेकिन कनिक सही दिशा में काज करबाक जरूरत छै। विद्या और सागर छथि, अहाँ सब जतेक काज कऽ रहल छी सागर, ओतेक श्रेय नहि संगठन के भेट रहल है, नहि अहाँ सबके भेट रहल है। कनि काज के जे तरीका से करऽ के जरूरत छै। अहाँ देख लियौ, दरभंगा दरभंगा के समस्या के उठबियौ, समस्या के उठबियौ बाद ओ समस्या के निदान तक ओकर काज करियौ। हम एगो छोट छिन एग्जाम्पल लै छी सागर, जे एखन हमरा स्वच्छ भारत मिशन के अभियान चलल छै। दरभंगा मे कतेक गंदगी छै केकरो सँ छुपल नहि छै सागर। अहाँ स्वच्छ भारत मिशन के अन्तर्गत ई अभियान के चुनियौ कि दरभंगा के हम स्वच्छ करब 2 महीना मे, 3 महीना मे। सबके वार्निंग दियौ कि दरभंगा के जतेक अहाँके मेयर है, दरभंगा के मेयर है, निगम परिषद के सदस्य है या नगर निगम के पदाधिकारी है, सबके कहियौ कि दरभंगा के तू स्वच्छ कर। कतौ गंदगी देखलियौ तऽ बच्चो आंदोलन करतौ। नहि करत ओ काज पक्का। जे अहाँ कहबै ओ काज नहि करत, अहाँके फॉलो अप नहि करत। अहाँके की करबाक छै? अहाँके ई नहि करबाक छै धरना पर बैठ जाउ, धरना पर बैठ जाउ, फोटो घिचा लियौ, मिथिला स्टेडियम जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ई सब नहि करऽके जरूरत छै। ई सब तऽ पुराना ट्रेंड भऽ गेलै यार। ई सबमे अहाँके केओ नहि साथ देत। मतलब फोटोबाजी पेपरबाजी मे अहाँके केओ नहि साथ देत। अहाँ की करियौ जे अहाँ सब पदाधिकारी के, निगम परिषद के अनूप मैथिल जी, अनूप मैथिल जी, हम माफी चाहब। टाइम बहुत भऽ रहल छै। अपने के दिल में बहुत बात छै, अपने कहि नहि सकलियै, ओहिके लेल माफी चाहब हम। लेकिन हमरा सबके पासमे टाइम नहि अछि, ताहि दुआरे क्षमा प्रार्थी छी हम कि अहाँके कॉल बीचमे डिस्कनेक्ट कऽ रहल छी। अहाँ जे मैसेज देबऽ चाहलियै यूनियनके सदस्यके, ओ सब प्राप्त कऽ लेला, सब समझ गेला। और हमेशा हमसब दिन राति एक दोसरसँ जुड़ल रहै छी सोशल साइटके माध्यमसँ, तऽ सब आदमी विचार आदान प्रदान करिते छी। ताहि दुआरे हम माफी चाहब कि अहाँके कॉलके डिस्कनेक्ट कऽ रहल छी। आगा आगा कमलाकांत झा जी कहलखिन कि नाम के लेल पासवान के नहीं रखियौ, काम के लेल पासवान के रखियौ। तऽ आइ हम एगो पासवान जी से हुनका अनुभव पूछि रहल छियै। हम आमंत्रित करऽ चाहबनि सुभाष पासवान के कि 2 मिनट में आबि कऽ अहाँ कहियौ कि अहाँके नाम अछि या अहाँके काम अछि। सुभाष पासवान जी।